समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम और फेर से स्वागत है अहाँ सबके अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स में। तो आइ अहाँ सबके जे हम देखबा जा रहल छी ओ जे भोर के पहले के लोग सब अखाड़ा जाइ छला है, हमर अहाँ के पूर्वज मतलब बाप दादा अखाड़ा जाइ छला, कुश्ती करै छला, तो ओ चीज़ तो आब बंद भऽ गेलै, करीब करीब विलुप्त भऽ गेलै। तो हम अहाँ सबके देखबा चाहब जे हम अपने पर्सनली कनि इंटरेस्टेड छी, मतलब कनि फिटनेस तिटनेस के लऽ कऽ जागरूक छी, तऽ ओ हम अपनेसँ किछु किछु बनेने छी। तऽ ओ चीज आइ अहाँ सबके देखायब जे होममेड जिम केकरा कहै छै, मतलब घरमे बनल जिम। फिलहाल भोर भऽ चुकल अइ, देख सकै छी अहाँ सब, एखन 5:30 5:45 भऽ रहल अइ, भोर भऽ चुकल अइ। तऽ चलू अहाँ सबके देखाबी जे देसी जिम देसी जुगाड़ केना होइ छै आ केना हमसब केने छी, आउ देखाबै छी। और ई देखू गाम में देसी जिम देसी जोगाड़, आम के गाछ पर पुली लगा कऽ टायर लटका कऽ फिट रहै लेल कऽ रहल छथि। जाँत जाँत तात सेहो इस्तेमाल केने छथि ई सब। तऽ ई चीज खाली बिहारिए कऽ सकैए, वएह एते जोगाड़ पर रहि सकैए, पूरा जोगाड़ केने छथि। अखन सबटा जिम तिम बंद छै लॉकडाउनसँ, तऽ देख लियौन हिनकर सबके जोगाड़। देखियौ हिनकर सबके ई सब वर्कआउट कऽ रहल छथि। बहुत बढ़िआँ लागल देख कऽ, बहुत बढ़िआँ जोगाड़ छनि हिनकर सबके आ बहुत नीक मशीन बना लेने छथि बहुत कम पैसा लगा कऽ। चलू आओर अहाँ सबके देखबै छी किछु किछु। आब भोर के 8 8:30 बाजि रहल अइ और रौद उगि गेल है, लेकिन नजारा अहाँ देखियौ, एहन नजारा आब खाली मिथिलांचल में अहाँके देखै लए भेटत। एते गाछ वृक्ष, एते साफ आसमान खुला। ई हमर अपन घर भऽ गेल, ई हमर घरके सामनेके नजारा अइ। तऽ देख सकै छियै जे कते नीक व्यू आबि रहल अइ, कते नीक लागि रहल अइ। मिथिलांचल स्वर्ग छै। बाबा सेहो निकलि गेला पूजा करबै लए। कतऽ जा रहल छियै बाबा पूजा करबऽ? तऽ एनाहे घुमै फिरै लए। व्लॉगमे अहाँ सबके कुछ और देखबै छी हम, तऽ रुकि जाउ देखाबी। कथी छै बौआ? कोन माछ छै? ए सबटा मरल छौ रे। मरल ना तो जिंदा रहता है। नहीं, पुरान छौ सबटा, पहले के मारल। तब माछ बेच रहल छै, अखन बरसात के समय छै, एही पोखरि से माछ निकालला है और बेच रहल छै 10 रुपये मात्र किलो। गाँव में जे लोग सब चौक चौराहा चाह ताह के दुकान पर बैस कऽ गप करैत रहै छथि, हंसी मजाक सेहो आइ देखायब। मैथिली में ओकरा गप के चिबेनाइ कहि सकै छी अहाँ। चलू अहाँके देखाबी जे केना गप चिबा रहल छथि सब गोटा। कका बाहर रहला, कम से कम 2 साल या 5 साल वो काम केला, जते वो पूंजी जमा केने ता से अपन रखला, कियाकि काल्हि खना हुनका कोनो चीज के जरूरत पड़तनि, त्या दुआरे अपन पूंजी रखला। लास्ट में अपन पूंजी पर लगा कऽ अपन एकटा कटघरा लटका के बगल में खोलला, जाहिमे पुस्तक बिकाइ छलक। ओ लास्ट में ओ कटघरा छै, पुस्तको बिक देलखिन। और खूब सहित कबूतरा है ना, सबटा खत्म। आब की करै छै? आब की करै छै? बस दुर्गा स्थान आब। एक नंबर। ई सब अलग माहौल बनेने छथि, लूडो खेला रहल छथि। देखियौ भैया लूडो चलि रहल है। साँझ हैत कि लूडो खेलेनाइ शुरू, 6 बजे से 8 बजे तक 9 बजे तक चालू रहैया लूडो। देख लियौ एक्साइटमेंट, देख लियौ हिनकर सबके। तऽ आब राति भऽ गेलै, तऽ आइके व्लॉगके एतै खत्म करै छी। अहाँ सबके फेर अगिला व्लॉगमे भेंट करब मिथिलांचल व्लॉग्समे। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करू आ वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू। ताबे तक लेल दुआमे याद करब। चलू फेर भेंट होइ छी अगिला व्लॉगमे।